समस्त मिथिलावासीके हमर नमस्कार। हम रेखा झा। आइ हम मधुश्रावणीके अवसर पर अपने लोकनिके मधुश्रावणी दिनका कथा, राजा शिवकरक कथा सुनाबऽ जा रहल छी। नीक लागए तऽ कथाके शेयर अवश्य कऽ दै जेबै। आओर अपने लोकनिसँ आग्रह जे एकर बाद हम दोसर कथा सेहो पोस्ट करब, सोहागवला कथा, गणेश जीवला कथा, सब कथा सुनी अपने लोकनि, शेयर जरूर करी आओर कोनो गलती होइ तऽ माफ कऽ दी। जय मिथिला, जय मैथिली। प्राचीन कालमे राजा सिरकर नामके एकटा राजा छलाह। हुनकर ओहिठाम एकटा पुत्रीके जन्म भेलनि, हुनका एकटा पुत्री भेलखिन। राजकुमारीके पण्डितसँ से जन्म कुण्डली बनबौलनि राजा। जे पण्डित हुनकर जन्म कुण्डली बनेलखिन ओ देखि कऽ बहुत दुखी भेला आओर राजासँ कहलखिन कि हे राजा, राजकुमारीके कुण्डलीमे बहुत खराब जोग लिखल छनि। हिनका कुण्डलीमे लिखल छनि जे झोटा हाथ, पिट्ठी लात आओर ढाई झाँक माटि सौतनिक पोखरिक उगती। ई सुनि राजा बहुत दुखी भेला। लेकिन कहल जाइ छै जे भाग्यक लिखल केओ नहि मिटा सकैए। समय बीतल, राजकुमारी विवाह योग्य भेली। ओही समयमे राजा सिरकरके मृत्यु भऽ गेलै। आब रानी चिन्तित छली जे हमर राजकुमारीके विवाह केना हेतनि। राजा सिरकरके एकटा पुत्र सेहो छलखिन जिनक नाम चन्द्रकर छलनि। रानी अपन बेटासँ कहलखिन, चन्द्रकरसँ कहलखिन जे हे राजकुमार, अहाँ अपन बहिन राजकुमारीके विवाह करबा दियौन। राजा चन्द्रकरके ई सब बुझल छलनि जे हमरा बहिनके भाग्यमे से बहुत खराब दोष छनि, तऽ हम केना देखब जे हमर बहिनके केओ झोटा हाथ देतनि, पिट्ठी लात देतनि आर ढाइ झाँक जे छै से माटि सौतिन पोखरिके उगती, तऽ हम हिनकर विवाह नहि करेबै। समय बीतल गेल। माय हमेशा कहैत रहलखिन चन्द्रकरके जे राजकुमारीके विवाह करबा दियौन। राज चन्द्रकर जे छलाह से एक दिन राजकुमारीके लऽ आओर हुनका सङ्गमे एकटा चेरिया चेरिनके लऽ कऽ जङ्गल दिस, वन दिस विदाह भेलाह। जङ्गलमे जा एकटा सुनसान जगहपर जा कऽ एकटा सोन खुनबेला, सुरङ्ग खुनबा कऽ आ नीचाँ जमीनके भीतरमे राजकुमारीके रहै लेल एकटा घर बनबा देलखिन आओर एकटा इनार खुनबा देलखिन, कनिकटा आङ्गन बनबा देलखिन। सब व्यवस्था कऽ कऽ खाना पीना सबटाके भोजनके प्रबन्ध कऽ कऽ आओर अपन बहिन राजकुमारीके ओहिमे चेरियाके सङ्ग छोड़ि ओहि सुरङ्ग बाटे ऊपर आबि गेला। आ ओहि सुरङ्गके जे छै मुँह जे छलै ओकरा से लकड़ी काठीसँ झाँपि देलखिन, घर चलि अयला। आओर प्रत्येक मास जे छलै से राजकुमारीके लेल जे खर्चा होके सामान छलै से ओ पठबबैत रहलखिन। एक दिन ओही जङ्गलमे राजा सुवर्ण शिकार खेलै लए अयला। शिकार खेलाइ कालमे खेलैत खेलैत हुनका बहुत जोर प्यास लागि गेलनि। ओ चारू दिस जङ्गलमे पानि ताकऽ लगला, हुनका पानि नहि कतहु नजरि अबनि। ओही क्रममे हुनका नजरि रास्ता पर गेलनि जाहिपर चुट्टीके धार जा रहल छलै। ओहि चुट्टी सबके जे मुँहमे छलै से अन्नके दाना छलै। राजा सिरकरके बुझऽमे आबि गेलनि जे एहि सबमे जरूर केओ मनुष्य रहै छथि जिनका घरक ई अन्न छनि। ओ चुट्टीके पाछाँ जे छै से जाय लगला। ओ चुट्टीके धार जे छलै से ओ जतऽ ओ सोनि छलै जाहिमे राजकुमारी रहै छली ओतऽ जाकऽ रुकलै। राजाके बुझऽमे एलनि जे एतऽ किछु छै। ओ पएरसँ ओहिठुमका जतेक लकड़ी आओर जङ्गल झाड़ रहै हटा कऽ देखै छथि तऽ ओ एकटा मनुष्यके जाइ जोगर रास्ता छलै। राजा ओहि बाटे नीचाँ उतरि गेला, नीचाँ गेला। नीचाँ गेला तऽ ओ देखलथि जे एकटा बहुत सुन्दर घर छै, इनार छै, इनारमे पानि छै। हुनका मोन खुशी भेलनि। ओ आवाज देलखिन जे केओ थिकहुँ, हमरा प्यास लागल अइ, कनिक पानि पिया दिअ। ई आवाज सुनि राजकुमारी जे छली से अपना चेरिनके हाथसँ एक घैला पानि पठबलखिन। राजा ओ सभटा पानि पी लेला, तैयो हुनका प्यास लागल रहलनि। ओ चेरिनके फेर कहला जे जाउ एक घैला पानि अहाँ आओर लऽ कऽ आउ। चेरिन जे छै से फेर गेली अन्दर आओर एक घैला पानि लऽ कऽ फेर एली। ओ पानि सभटा राजा पीलाके बाद जहन ओ चेरिन दिस तकलखिन तऽ ओ चेरिन कहै छथिन जे एहिठाम एहि घरमे एकटा राजकुमारी रहै छै। ई सुनि राजाके उत्सुकता बढ़लनि। ओ भीतर गेला, घरमे गेला आओर ओ राजकुमारीके देखैत देरी मोहित भऽ गेला आ राजकुमारी जे छली सेहो हिनका देखि कऽ अत्यन्त मोहित भेली। दुनू गोटा विवाह कऽ लेला आओर विवाह केलाके बाद जे छै से सुख भोग विलास करऽ लगला। एक महीना धरि ओ राजा सुवर्ण ओहिठाम रहला। एक महीनाके बाद पुनः हुनका अपन राजपाट ध्यान अयलनि तऽ ओ जयबाक लेल विदाह भेला। राजकुमारी कहलखिन जे हे राजा, जाइ छी तऽ जाउ, परञ्च साउनमे तृतीयाके तिथिके मधुश्रावणी पाबनि होइ छै, ओहि दिन नवकनिआँ जे छथिन से मधुश्रावणी पूजा करै छथिन, सासुरेके 15 दिन अन्न खाइ छथिन आओर सासुरेके वस्त्र आभूषण पहिर कऽ गौरी बिसहरिके पूजा करै छथिन, से अहाँ सब ओरियान हमरा पठबा देब। राजा ठीक छै कहि कऽ ओतयसँ विदा भऽ कऽ अपन राजपाटपर आबि गेलाह। जहन अपन राजमहलमे अयलाह तऽ ओ अपन जोलहाके बजबेलखिन आ जोलहाके कहलखिन जे जोलहा सुन, एकटा खूब सुन्दर चुनरी तू बना दे हीरा मोती जरा कऽ। जोलहा कहलक ठीक छै राजा, हम बना देब। ई हुनकर आओर जोलहाके बात हुनकर जे राजाके जे पहिल पत्नी छलखिन ओ सुनि रहल छलखिन। जहन राजा ई कहि कऽ भीतर चलि गेला महलमे तऽ ओ जोलहाके बजा कऽ रानी कहलखिन जे जोलहा सुन, हुनका पता लागि गेलनि, बुझऽमे आबि गेलनि जे राजा दोसर विवाह कऽ लेलथि हेँ। जोलहाके कहलखिन जे जोलहा सुन, तू जे चुनरी बनेबेँ ओहिपर से एकटा फकरा लिख दिहे। तऽ की लिख देबै तऽ झोँटा हाथ पिट्ठी लात आ ढाइ ढाइ झाँक माटि सौतनिक पोखरिक उघब। तू जँ ई लिख देबही तऽ हम तोरा एक डाला सोना रूपा देबौ। जोलहा जे छल से लालचमे आबि गेल आओर रानीके कहि देलकनि जे ठीक छै, हम ई लिख देब। जोलहा अपन घर गेल, खूब सुन्दरसँ चुनरी बुनि ओहिपर ई लिख देलक। लिख कऽ आओर चुनरीके तह लगा कऽ राजाके दऽ गेलनि। पहिले की समयमे की छलै जे लोकके गाड़ी सवारी ओतेक नहि रहै छलै, तऽ राजा सब जे छलाह से पशु पक्षी पोसैत छलाह, ओकरा प्रशिक्षित कऽ कऽ शिक्षित करै छथि, प्रशिक्षित करै छलथि, सिखबै छलखिन जे तोरा जे हम कोनो सनेस देबौ, कोनो किछु देबौ तऽ ओ तू दोसर ठाम केना पहुँचेबे। ताहि क्रममे राजा एकटा कौआके पोसने छलथि हेँ। ओ कौआके बजा कऽ आ एकटा चोङ्गामे जे पाबनिके जतेक ओरियान छलै से दऽ कऽ ओ चुनरी दऽ कऽ कौआके कहलखिन जे फलाँ जङ्गलमे एकटा सोनि छै, ओहि सोनिमे हमर रानी रहै छथि, राजकुमारी छथि, हुनका ई चोङ्गा तू दऽ आउ। कौआ लऽ कऽ विदा भेल। रस्तामे एकटा कुम्हारके ओहिठाम बड्ड पैघ भोज भात होइत रहै। कौआ चञ्चल चित्तके होइए, ओकरा जे छै से भोज भातके ऐँठ कुठि देखि कऽ रहल नहि गेलै, ओ ओहिठाम उतरि गेल। एकटा चारपर बैसि ओ चोङ्गा राखि देलक आ बाड़ीमे जा कऽ ओ जे छल से ऐँठ कुठि खाए लागल। खाइत पिबैत ओकरा से ई बिसरा गेलै जे ओ जे चोङ्गा राखल छै से हमरा लऽ कऽ जङ्गल जेबाक अइ। ओ चलि गेल। पाबनि दिन राजकुमारी भरि दिन बाट तकली जे राजा हमरा लेल पाबनिके सब वस्तु भेजताह, पठौताह, लेकिन साँझ पड़ि गेल, केओ जखन नहि आयल तऽ राजकुमारी दुख भऽ कऽ दुखित भऽ कऽ एकदम दुखी भऽ गेली आ दुखित मने ओ उज्जर चाननसँ आओर उज्जर फूलसँ गौरीक पूजा केली आ गौरी पूजा केलाके बाद ओ वरदान मङ्गली कि हे माँ गौरी, अगर कहियो हमरा राजाके भेँट हुए तऽ हम बौक भऽ जाइ। ई कहि कऽ ओ पूजा पाठ कऽ कऽ अपन इम्हर जे राजा चन्द्रकरके पता लगलनि जे हमर बहिन राजकुमारी विवाह कऽ लेलथि, ओ की केलखिन तऽ जे हर महीना खर्चा भेजै छलखिन ओ बन्द करबा देलखिन। आब राजकुमारी आर चेरियाके एक एकटा दानाके मोहताज भऽ गेल, ओकरा सबके कतहु किछु नहि भेटै खाय लए। एक दिन चेरियाके पता लगलै जे एहिठाम जे छै से ऊपर कोनो सोनिके ऊपर कोनो रानी जे छथिन से पोखरि खुनबा रहल छथिन। चेरिया ओहि सोनिसँ निकलि कऽ ओहि पोखरिमे चलि गेल आ ओतऽ काज मङ्गलक तऽ ओकरा काज भेट गेलै माटि उघऽके। भरि दिन ओ चेरिया ओतऽ काज करए आ जे एक दू पाइ भेटै ओहि लऽ कऽ ओ आबए, अन्न खरीदए। साँझमे दुनू गोटा चेरिया आओर जे राजकुमारी छली से जे किछु होइ छलनि से भोजन करै छली। लेकिन जे छै से ओहिसँ काज नहि चललनि तऽ एक दिन राजकुमारी सोचली जे जे काज चेरिया करैए अगर हमहूँ ओ करऽ लागब तऽ तऽ हमरा दिक्कत नहि रहत खाय पीबऽके। ओहो एकटा फाटल गुदरी जे छलै से साड़ी पहिर कऽ ओहि पोखरिमे गेली काज करै लेल। ओतऽ जाकऽ ओ जे छै से पथियामे माटि उठेली आओर एकटा फकरा पढ़ली। फकरा पढ़ली जे सिरकर सिर चढ़ाओल चन्द्रकर देल वनवास, राजा सौवर्ण बनहि बियाहल लिखला नहि परकार। ई फकरा जे पढ़ली तऽ ओतऽ जे जौन बोन सब काज करैत रहै ओ सब बुझि गेलै जे बुझाइए जे राजा विवाह कऽ लेलथि हेँ। संजोगसँ ओहि दिन ओहिठाम ओ राजा सेहो आयल रहथि अपन पोखरिके काज बाज देखै लेल। ओ बोनसँ जौन सब जे छल से ओहि बोनमे सँ ओहि काजमे सँ निकलि कऽ ओतऽ गेल आ राजा श्री सुवर्णके कहलकनि जे एहिठाम एकटा स्त्री छथिन से माटि उघै छथि आओर ई फकरा पढ़ै छथि। राजा सुवर्ण अयलाह आओर राजकुमारीके देखलखिन। ताबत धरि राजकुमारी दू जे पथिया छल से माटि फेक देने छलीह हेँ। तेसर बेरमे ओ आधा पथिया माटि लऽ कऽ गेली आओर माटि फेक कऽ फकरा पढ़ली। सिरकर सिर चढ़ाओल चन्द्रकर देल वनवास, राजा सुवर्ण बनहि बियाहल लिखला नहि परका। राजा राजकुमारीके आगाँमे जाकऽ ठाढ़ भऽ गेलखिन। हुनकर हाथ पकड़ि कऽ चिन्ह गेलखिन जे ई तऽ वएह राजकुमारी छथि। हुनका ओहि जङ्गलके बोनक सबटा बात याद आबि गेलनि जे हम केना केना कऽ प्यासल रही आओर ओहिठाम गेलहुँ, पानि पिएली राजकुमारी, हुनका सङ्गे हम विवाह केलहुँ आओर भोग विलास केलहुँ। एक महीनाके बाद हम ओतऽसँ एलहुँ। ओ राजकुमारीके कह मतलब कहलखिन जे चलू अहाँ हमरा महल। खरखरिया मङ्गबेला आओर चेरियाके राजकुमारीके अपना महल लऽ गेलखिन। ओतऽ हुनका स्नान ध्यान करबा कऽ सुन्दर वस्त्र आभूषण पहिरबा कऽ पुछलखिन जे हे राजकुमारी, अहाँके एहन गति किया भेल? अहाँ ई फकरा किया पढ़ै छी? तऽ राजकुमारीके तऽ गौरीसँ जे वरदान मङ्गने रहथिन जे हमरा राजासँ जे कहियो भेँट हुए तऽ हम बौक भऽ जाय, ताहि कारण ओ बौक भऽ गेल रहथि, ओ किछु नहि बाजि सकली। तहन चेरियासँ राजा पुछला तऽ चेरिया सब बात जे छै से बुझा कऽ हुनका कहलखिन। राजा तुरत जे छै से ओ कौआके बजबेला आ कौआके पुछलखिन जे तोरा जे हम चोङ्गामे सब सामान वस्तु देने रहियौ से तू लऽ कऽ नहि गेलेँ जङ्गल आओर नहि दऽ एलहुन? कौआ कहलक जे अपन गलती मानलक, कहलक जे हम तऽ चञ्चल चित्तके होइ छी, ऐँठ कुठ देख हमरा नहि रहल गेल, ओ कुम्हरा ओहिठाम भोज हम खाए लगलहुँ, ओ चोङ्गा हम ओकरे चारपर जे छै से बिसरि गेलियै। राजा फेर ओहि कुम्हारके सम्वाद देला। कुम्हार आयल, कुम्हारोसँ पुछला तऽ कुम्हार कहलक जे हमरा तऽ नहि किछु बुझल अइ, हम अपन आङ्गन जाइ छी तऽ पता करबबै छी। ओ जे छै से अङ्गना गेल आ कुम्हैनके पुछलक। कुम्हैन अपना पुतहुके पुछलकै। पुतहु कहलकै जे हँ माय, ओहि दिन चारपरसँ एकटा चोङ्गा खसल छलै, हम उठा कऽ कोठीमे धऽ देलियै। ओ पुतहु ओकर चोङ्गा निकालि कऽ देलकै। ओ चोङ्गा लऽ कऽ जे कुम्हार छै से राजा लग एलै। राजा ओहिमे सँ सब सामान निकालला। चुनरी निकालि कऽ जहन देखऽ लगला तऽ ओहिपर लिखल छल जे झोँटा हाथ पिट्ठी लात आ ढाइ झाँक जे छै से सौतिन पोखरिके माटि उघऽ। राजाके बहुत दुःख भेलनि, तामस भेलनि। ओ जोलहाके बजबेला आओर पुछलखिन जे जोलहा, एहि चुन्नीपर तू ई की लिख देलही? आब जोलहा पकड़ा गेल। जोलहा कहलक जे हमरा लालचमे, हम रानी हमरा कहली आ लालचमे हम ई लिख देने छी। राजा जे छै से अपन पहिलका रानीके बजेली। हुनका बजा कऽ दू खण्ड काटि कऽ माटिक तरहारा खुनि हुनका ओहिमे गाड़ि देला। आओर गड़बेलाके बाद जे छै से अपन रानी जहन हिनका ई राजकुमारी जे रहथि तिनका बुझऽमे आबि गेलनि जे एहिमे तऽ राजाके कोनो दोष नहि छनि, राजा तऽ हमरा लेल सब वस्तु भेजने रहथि, लेकिन ई दुर्भाग्यसँ हमरा नहि पहुँच सकल। तऽ राजकुमारी जे छै से सन्तोष केली आओर राजा आ राजकुमारी दुनू सङ्गे रहऽ लगली। ओही किछु दिन बाद मतलब घुरती साल मधुश्रावणी एलै आओर राजकुमारी विधिपूर्वक सुन्दरसँ मधुश्रावणी पाबनि 15 दिन तक पूजली आओर गौरीके कहलखिन जे हे गौरी माँ, हम जे अहाँसँ वरदान मङ्गने रही से वापिस कऽ दिअ हमर आओर हमरा अहाँ आवाज दऽ दिअ। माँ गौरी हुनकर जे छलनि से आवाज पुनः दऽ देलखिन आओर राजा रानी सुखपूर्वक रहऽ लगली। जय मिथिला।